देखियौ, मधुबनी में दिन दहाड़े अपराध होइत अछि आ जिला प्रशासन कतेक सशक्त छथि आ कतेक न्याय दियाबऽ में छथि, तकर उदाहरण दऽ रहल छी। एतऽ मृत्यु नहि भेलै, लेकिन कहि सकै छी जे मरैसँ जे छै से कनिक पीछा छलै तऽ आओर अपना आपके सामने देख रहल छलखिन हेँ जे हमर रहल हमर मौत भऽ रहल है। हमरा संग छथि पप्पू पासवान जी, जे प्रॉपर्टी डीलर के काज करै छथि, संगे लोजपा के जिला उपाध्यक्ष छथि। आब हिनका संग की साजिश रचल गेलै, पार्टी के तऽ जे छै से ओ जिला उपाध्यक्ष छथि ताहिके लऽ कऽ या प्रॉपर्टी डीलर के काज करै छथि ओहिके लऽ कऽ दुश्मनी छलै, लेकिन हिनका द्वारा कहल गेलै जे ई रोज जे छै से भोरे भोरे भगवान के दर्शन करऽ जाइ छथि। हरनगर दऽ कऽ जितवारपुर तरफ एगो मंदिर छै और रोजाना के तरह काल्हि सेहो जाइ छथि, लेकिन काल्हि 11 बजे जाइ छथि और ई रियलाइज करै छै जे हमरा केओ पीछा कऽ रहल अइ और पीछा करैत करैत एक जगह सीसीटीवी पर देख रहल हेबै जे एगो हिनकर जान पहचान के आदमी छथिन, हुनकासँ बात करै लए कनिक ठहराव करै छथि आ फोर व्हीलर के रोकै छथि और बात करै के दरमियान जे छै से पाछासँ बाइक पर 3टा सवार अपराध किस्म के असामाजिक तत्व आबै छै और जखने ओ बंदूक निकाल के और गोली ओहिमे लोड करै छै देख लेलखिन। यानी एतऽ इहो कहि सकै छियै जे सतर्कता घटी दुर्घटना हुई। अगर सतर्कता अहाँके अन्दर अइ तऽ दुर्घटनासँ बचि सकै छी। तऽ ई कतौ ने कतौ सतर्कता छलै। विशेष हिनकेसँ पूछब जे कई तरहे गोली चलबै छै, 10 राउंड चलबै छै, अगर बुझि सकै छियै कनिको मिस होइतै हिनका लागि जेतनि तऽ ई आइ एतऽ जिन्दा नहि, आइ एतऽ हिनकर लाश रहितनि। बाँकी हिनकेसँ जानब केना की पप्पू जी कतऽ की भेलै। हम तऽ रोज जे छै से अपना घरसँ हरिनगर छियै, तऽ मंदिर छै भैरव स्थान काली मंदिर छै, ओतऽ जे छै से रोज जाइ छी दर्शन करै लए। ओहि दरमियान हम काल्हिओ गेल रहूँ। काल्हि गेल रहूँ अहाँके 11:40मे ओतऽ पहुँचलहुँ। पहुँचलाके बाद जब पहुँचे रास्तामे ही हम 11:40मे ओहि द्वार लग खड़ा भेलहुँ, एगो मित्र मिल गेला, हुनकासँ बात करय लगलहुँ। ओहि दरमियान भेल की तऽ 2टा बाइक पर 5 अपराधी आयल, नकाबपोशमे अयला। ओहिमे से एकटा गाड़ीसँ पहिले 3 आदमी रहए जे उतरल, एकटा बन्दूक एनाहिते जे छै से निकाललक यऽ। जखनते बन्दूक ओ निकाललक यऽ कि हम अपन गाड़ीके एक्सलेटर लऽ कऽ अफरा तफरी करैत भागलहुँ हँ, पीछे से ओ गोली चलबैत एला। नजर पीछा पड़ि गेलै जे हँ, नजर पड़ि गेल हमरा ओकरा पर, तऽ बन्दूक निकाललक यऽ, तऽ ओहि दरमियान हम अपन जान बचा कऽ भागलहुँ। आ केना मतलब कोन गोली चलबैत रहि गेल पीछासँ? ओ गोली कंटिन्यू गोली चला चलबैत रहल। रहि गेल, कम से कम 10-15 राउंड गोली जे छै से ओ चला देलखिन। हँ, अहाँ ओतऽसँ भगलहुँ? भगलहुँ, जाहिमे गाड़ियो पर लागल एक गोली, एगो व्यक्ति केओ जाइत रहथिन मुसाफिर, हुनको लगलैया। आ केना की मतलब पहिलेहेसँ कतौ ककरोसँ दुश्मनी छलै या कोनो केओ मारै के जे छै से केओ कहियो धमकी देने छल? के जे आयल छलै ओकरा कोइ डायरेक्शन देने छलैया या ओकरा कोइ लाइनिंग देने छलैया? ओ सब अहाँके ओही तरहके आदमी छलैया जे घटनाके अंजाम दै छलैया। 10,000, 20,000, 25,000, 50,000 लऽ कऽ घटनाके अंजाम दै छलै। अंजाम दिबै वाला केओ आओर छै, पर्दाके पीछे बैसल अछि। आ ई जे तखन जे असामाजिक तत्व छलै ओकरा पहचानि पेलियै? गाड़ीके पहचान पेलियै? गाड़ी पहचानलियै, नंबर नहि देख पेलियै हुनकर, जे सीसीटीवी फुटेजमे जे छै से नंबरो हिनक मिल जायत। हँ, और गाड़ी छै अहाँके, 2टा गाड़ी छलैया, एगो 120, 160 सीसी, एकटा छलैया 220 सीसी पल्सर, ब्लैक और रेड आ ई कलर जे के। अपराध छल, अपराधी के फेस से बुझि पेलियै जे लोकल छलै या की छलै? एकटा अपराधी जे बंदूक निकाललक हुनकर फेस जे छै से देखलियै, लेकिन ओ लोकल नहि छलै, ओ बाहरी छलै कतौ के। ककरो पर आशंका किछु बुझा रहल अइ या केओ ने केओ कतौ लाइजनिंग केलकै तऽ कतौ अखन तक मे ककरो पर अहाँके आशंका अछि? नहि, अखन तक मे हमरा पर किनको पर आशंका नहि यऽ। हँ। बाकी पुलिस प्रशासन देने छियै, प्रशासन के 24 घंटा भऽ गेलै, अखन तक किछु नहि एलै रिपोर्ट। हँ, और बुझियौ कि अगर जँ मरि जैती तऽ अलगे रिपोर्ट ओ बनैता, लेकिन जिंदा छी तऽ अखन तक किछु रिपोर्ट नहि मतलब बनेलै, नहि ई दऽ रहल। कहि सकै छी अपन मौत अहाँ सामने देखल? हँ, मौत बेर सामने देखलहुँ, लेकिन हिम्मत के दाग दै छियै और भगवान के आशीर्वाद छलैया जे हम गाड़ी घींच कऽ 1.5 किलोमीटर तक ओ पाछा करैत गोली चलबैत आबि गेल, लेकिन हम हिम्मत बान्हि कऽ कतहु अथी केलहुँ, अपन गाड़ी चलबैत रहि गेलहुँ। आब तऽ आगा के अहाँके बहुत ज्यादा डर जे छै से कतौ ने जी, जी। कतौ ओहिके लिए हम शुरू भऽ पुलिस गेलै। प्रशासन के कहलियै या हमरा सुरक्षा मुहैया कयल जाय। हँ, आ पुलिस प्रशासन हमरा अखन तक आश्वासन देने अइ, 24 घंटा भऽ गेलैया और किछु अखन तक जे है सामने नहि आयल। 24 नहि एकोटा घंटा मे अपराधी एको अपराधी के पकड़ायल, नहि पकड़ल। एकोटा अपराधी के नहि पकड़लखिन हँ। अच्छा, पार्टी वाइज सँ सेहो जुड़ल छी लोजपा सँ, तऽ की लागैया कोनो पार्टी के कोनो एहन कोनो राजनीतिक पेच नहि बुझा रहल अइ? अब से तऽ पुलिस बतायत। पुलिस के देने छियै, कानून के अंदर मे देने छियै। अब कानून देखियौ कते टाइम मे निकालि रहल ये डिसीजन। देखियौ इएह गाड़ी छै और गाड़ी के देख रहल, इएह गाड़ी पर छलथि है पप्पू जी। कतौ ने कतौ कहि सकै छियै जे पप्पू जी अपन दिमाग के इस्तेमाल केलथि और जल्दी से जल्दी ओतऽ से हटऽ के कोशिश केलथि, लेकिन ई आगा आगा भगलथि, पीछा पीछा अपराधी इनका पीछा केलकनि। 10 राउंड गोली चलेलकै, जाहिमे एगो मुसाफिर के सेहो गोली लगलै। हालांकि ओहो ठीक छथि, हुनको किछु नहि भेलनि, लेकिन जे छै से गोली लगलै। अगर ओहो मुसाफिर अगर सतर्क नहि रहितथि या हेलमेट नहि पहिरने रहितथि तऽ हुनको लागि सकै छै। आ देखियौ, आ जे पीछासँ देखाबै जा रहल छी जे देखियौ इएह गाड़ी छै और पीछासँ जे छै से कंटिन्यू राउंड चला रहल छलै गोली, जाहिमे देख रहल हेबै ई गोली गाड़ी पर लागल छै। भगवान एना नहि करतथिन जे अगर ई गोली पप्पू जी के लगितनि तऽ आइ समझ सकै छियै कतेक बड़का अनर्थ होइतै जे ई परिवार एकटा अपन सदस्य खो देतथिन। लेकिन प्रशासन के होबाक चाही जे कतेको एहि मधुबनी में कंटिन्यू अपराध भऽ रहल है, लेकिन अपराध पर जिला प्रशासन अंकुश नहि लगबै छथि। की कहऽ चाहबै जे मधुबनी के जिला प्रशासन जे छथि से अपराध रोकऽ में नाकामयाब छथि? बस नाकामयाब छै मधुबनी प्रशासन, नाकामयाब छथि। बस आश्वासन दऽ रहल छथि आ बेखौफ अपराधी घुमि रहल छै मधुबनीमे, बार बार घटनाके अंजाम दऽ रहल छै। रातिमे जे छै से एकटा मार्केटोमे घटना भेलैए, ओकरो जे छै से अहाँके स्थिति परिस्थिति जिला प्रशासनके बहुत डगमग छै। कतौ अपराध के नहि रोकि रहल, नहि रोकि रहल छथि, अपराधी के नहि नहि रोकि सजा रहल दऽ छथिन। पाबि रहल छथिन, नहि ओहि सब पर ध्यान दै छथिन जिला प्रशासन। देखियौ मधुबनी में रोज अपराध जे छै से एक ने एक होइते है और जिला प्रशासन कतौ कतौ ने कतौ फेल्योर छथि, जाहि कारण से और बढ़ि रहल छै। सबसे बड़का बात, आखिर ई हथियार के तस्करी कतऽ से होइ छै? बिना लाइसेंस के हथियार लोग जे छै से राखि रहल छै। एहि पर सबसे ज्यादा जिला प्रशासन के छै जे एहि पर अंकुश लगाबी और एहि पर जे छै लॉ एंड ऑर्डर के सशक्त बनाबी। संगे कहब जे पप्पू पासवान जी के जल्दी से जल्दी न्याय हिनका जे छै से भेटबाक चाही, ताकि ई जे डर में के साया में जी रहल छथि, आब हिनका अंदर जे छै से हमेशा हेतनि जे पुनः नहि फेर अपराधी हमरा पर हमला करे, तऽ हिनका बचाबै के जे छै जिला प्रशासन के काज छै। ई वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करियो ताकि जिला प्रशासन तक जाए और 10 राउंड जे गोली चलेलकै ओ अपराधी जल्दी से जल्दी पकड़ाए, ताकि ओ दोसर ठाम और बड़का कोनो अपराध नहि कऽ पबै।